मैथिली कथा साहित्यमे श्री अमरनाथ जी एकटा सशक्त हस्ताक्षर छथि। एखन हिनकर रचना सब जे छै से हम निरन्तर पटल परमे रखै छी आ हिनको रचना सब जे वास्तवमे हिनको रचना सब सुनऽमे बड़ा मनोरञ्जक छनि आ इहो वएह सब प्रयोग केलखिन जे हिनकासँ पहिलेके कड़ीमे हरिमोहन बाबू सब कयने छलखिन। शब्दक हिनकर बहुत बढ़िआँ चयन छै, सहज शब्दके बहुत जादा प्रयोग कयने छथिन, खाँटी शब्दक बहुत जादा प्रयोग कयने छथिन। तऽ आइ कथा यात्रामे श्रोतागण हिनकर एकटा रचना राखि रहल छी, हिनका रचना सङ्ग्रहमे सँ रचनाके शीर्षक छियै प्रेमक ज्वारि। तऽ बेस लेल जाउ रचनाके पश्चात सुनलाके पश्चात अपन प्रतिक्रिया राखब। हुनक पूरा नाम गेनालाल चौधरी रहनि। बाप पिती गेना कहल करथिन। अड़ोस पड़ोसक व्यक्ति गेनाइ आ डेरामे रहऽवला सङ्गी साथी गेनालाल कहल करनि। मुदा जहिया ओ सब बुझए जे गेनालालके गामसँ मनिआर्डर अयलनि अछि तहिया ओकरा सभक सम्बोधन बदलि जाइत छलै। गेनालालजी होटलबाजी नहि होटलबाजी नहि हेतै? किन्तु जकरा सभक ई मास मास दिनसँ पैँच लऽ कऽ रुपैआ पचौने रहथिन से सब हिनका डेरापर आबए आ केबाड़क भीतरसँ लागल देख केबाड़ जँ भीतरसँ लागल देखाए तऽ बाजि पड़ए, गेनू सो गए क्या? से आइ हठात गेनालाल चौधरी अपन नाममे परिवर्तन कऽ लेलनि। नाम बदलबाक हेतु भोरेसँ नाकपर हाथ लऽ लेलनि। सिनेमाके पत्रिका सब उल्टा गेला, कालिदासक शकुन्तला नाटक हिन्दी टीका देख गेला, पर्यायवाची कोशक परायण कऽ गेला आ तखन अपस्याँत होइत कलाकार ओतऽ गेला आ नेम प्लेट लिखौने अयला रतीश चन्द्र। रतीश चन्द्रजीमे एहि रूपक परिवर्तनक विशेष कारण छलनि हुनक डेरासँ थोड़े दूरपर एकटा ओकील साहेबक डेरा छलनि। ओकील साहेबक डेरा छलनि आ रतीश चन्द्रके पूर्ण विश्वास भऽ गेलनि जे ओकील साहेबके बेटी ओकील साहेबके बेटी हँ हिनकासँ प्रेम करैत छनि। बेचारे एक मास धरि प्रत्येक कोणसँ अपन दृष्टिकोणके नपैत रहलाह। विज्ञानक विद्यार्थी भऽ कऽ चेहरापर मनोविज्ञानक रेखा पढ़ैत रहलाह। साँझ रहितो साँझ रहौ वा भोर जखन रतीश चन्द्र निकलैत छथि तऽ ओ ओकीलक बेटी मृदुला हिनका देखि कऽ बिहुँसि दैत छथिन। जखन आँखि मिल जाइत अछि तऽ ओ लजा कऽ आँखि नीचाँ कऽ लैत अछि। हिनका देखि कऽ ओ एक दिन फिल्मी गीत गुनगुनाबय लागल रहए। एहि सभसँ पूर्ण हिनका आश्वस्त भऽ गेलनि जे ओ हिनकासँ प्रेम करैत छथि। एहि सभसँ मात्र नामेमे परिवर्तन नहि भेलनि, डेराके रूप सेहो बदलि गेलनि। जाहि देवालपर पहिने मकड़ाके जाल लगौने रहै छलै ताहि ततऽ एकटा नीक ऐना टँगा गेलै। जाहि कोनमे फाटल चिटल भगवतीके फोटो टाँगल रहैत छलै ततऽ कोनो रूपवतीके फोटो टँगा गेलै। जाहि बेंचपर रोशनाइके शीशी लेर चुआबैत रहै छलै ततऽ स्नो पाउडर गमकऽ लगलै। कलमक स्थानपर कीमती ककवा आ कागजक स्थानपर देशी विदेशी इत्र। मात्र वस्तुजातेमे परिवर्तन नहि भेलनि, हुनक विचारक चौड़ाइ लम्बाइ सेहो बढ़ि गेलनि। न्यूटनक आकर्षणके सिद्धान्तमे सत्यता छैक अथवा नहि, मुदा एहिमे कोनो सन्देह नहि रहलनि जे नारीमे आकर्षण शक्ति होइत छै। बायोलॉजीक विद्यार्थी रहबाक कारण पहिने फेफड़ा, धमनी, यकृत, रक्त संचालन आदि शरीरक आन्तरिक तत्वक अध्ययन करैत छलाह, मुदा आब शरीरक आन्तरिक तत्वसँ अधिक बाह्य तत्वपर हिनकर ध्यान जाय लगलनि। नारीक गतिविधिसँ अधिक नारीक गतिविधिके निरीक्षण करऽ लगलाह। विज्ञान साहित्यमे परिवर्तित होबऽ लगलनि। एक दिन ओकील साहेबक डेरामे ओकील साहेबके बेटीके छोड़िकऽ आर केओ नहि रहै। निश्चय कयलनि जे आइ ओ एहि प्रसङ्गमे स्वयं जाकऽ पुछथिन। सोचलनि जे आँखिपर प्रेमक कतेक आँखिक प्रेमपर कतेक दिन सन्तोष करब। आँखिसँ मुँह, मुँहसँ हृदय आ तखन मुदा जाहि जोश खरोशमे विदा भेल छलाह से डेरासँ एक फलांग पहिने समाप्त भऽ गेल। शरीरमे कम्पन होमऽ लगलनि, साहस नहि भेलनि आ घुरि अयलाह। एतबेमे मित्र भेटलथिन, पुछलथिन ई भोरे भोर कतऽ गेल रही? असली बातके नुकबैत रतीश चन्द्र बजलाह, सब्जी लाबऽ। मित्र महोदय किछु आश्चर्यचकित होइत पुछलकनि, अहाँ तऽ होटलमे खाइ छी यौ, तखन सब्जी? कोन सब्जी लेलहुँ अछि? मुदा रतीश चन्द्र भावनामे बहल जाइत रहथि, ओह बेकार घुरि गेलहुँ। आइ खुलिकऽ बात होइतए, चाहो पियबितए। चाहे किए, जखन मैरेज भइए जेतै तहन कनेक साहस करबाक चाही छल। प्रेम मौध थिकै तऽ मधुमाछी सेहो छै। एना भागब तऽ प्रेम हैत? मित्र फेर पुछलकनि जे कोन सब्जी लाबऽ गेल छलहुँ? अकचका कऽ रतीश चन्द्र बजलाह, प्रेम। मित्र महोदयके बुझना नहि गेलनि जे ई भोरे भोर प्रेमक की अर्थ छै। फेर किछु ठेकनबैत पुछलखिन, जे राति कतहु अन्त अन्तऽ बितेलहुँ हँ की? रतीशचन्द्र सोचलनि जे एक बेर पुनः डेरा दिस भऽ अयबाक चाही। हिनका टारबाक हेतु कहलकनि जे हँ हँ, जतऽ जाइ छी से जाउ। मित्र महोदयके शंका विश्वासमे परिणत भऽ गेलनि। मित्र महोदय किछु कड़ा स्वरमे हिनका कहलकनि जे गाम चिट्ठी लिख दिअ, अहाँ एतऽ आबिकऽ इएह सब काज करै छी? रतीशचन्द्रके भेलनि जे कतहु जरूर दोग दागसँ ई चण्डलबा देख लेलक अछि, एकर मुँह बन्द कऽ देबाक चाही। बजला, ई सब काज नहि करऽ, एक दिन सिनेमाबाजी भऽ जेतै। मित्र महोदय कहलकनि जे नहि, मामिला बढ़ि बहुत बढ़ि गेल छह, हम आत्मवञ्चना नहि कऽ सकै छी। आब रतीशचन्द्रके बुझेलनि जे ई घूससँ चुप नहि हैत। कोनो पढ़लाहा नाटकके डायलॉग ताकऽ लगला। किछु सोचिकऽ बजला, मित्र, यदि आकाश धरातल पर आबि जाय आ विशाल समुद्रक जलराशि बालू कणमे परिवर्तित भऽ जाय तैयो मित्र अपन मित्रता नहि छोड़ैत अछि। मुदा मित्र किछु विशेष हितैषी रहथिन, कहलथिन जे हमरा आदर्श नहि देखाबह, चरित्रहंता, कुल कलंकी। आब रतीशचन्द्र क्रोधे रंगि गेलाह, तमसाइत बजला, साले काम तमाम कर देंगे, इधर व्यायाम भी चल रहा है। ई कहि कऽ पछिला जेबीसँ चूड़ा सट दऽ घीच कऽ चमका देलखिन। मित्र महोदय लंक लऽ कऽ पड़ेला। मुदा रतीशचन्द्र किछु शंकाकुल भऽ गेला। कदाचित गाममे सबके कहि नहि दिअ ई। किन्तु सोचलनि जे तेहन छुरा देखेलियै हँ जे आब फेर नजरि ओ लड़ायत आ जँ किछु कयलनि तऽ हमहूँ तेहन बात उड़ा देबनि जे बस। हम की उड़ेबनि? ओ तऽ पीबैत छै, आँखि केहन रङ्गल रहै छै, कहाँ दनसँ चण्डलबा सब भेँट भऽ जाइत अछि। छोड़ू एहि सब बातके, फेर एक बेर ओही डेरा दिस जेबाक चाही। एहि बेर नहि भागब। भागब किया? प्रेमीसँ डर कथीके? हृदयके बात एक एक कए कऽ राखि देबै। मुदा नहि, नहि जेबाक चाही। पहिल बेर जायब आ किछु प्रेजेंट नहि करबै से कोना हेतै? कोन चीज देबाक चाही? साड़ी, ब्यूटी बॉक्स? नहि नहि, घड़ी देबै, तखन ने हर घड़ी प्रेम केने रहत। आ तखन ओ जखन ओ बाहर निकलती आ हमर देल घड़ी ओकरा हाथपर झलकैत रहतै तऽ प्रेमक धारा आर बहि जेतै। हँ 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 हँ, बच गए बच गए। एक गोटे भरि पाँजके पकड़ि कऽ सड़कके कातमे लऽ गेलै। दोसर व्यक्ति तौलिया लऽ कऽ हौंकैत पुछलकै जे चोट बेसी लागल की? रतीशचन्द्र कुहरैत कहलथिन, नहि, कने छिला गेल हँ। मोटर ड्राइवर हुनका दिस आँखि चमकाबैत तेजीसँ मोटर स्टार्ट केलक। थोड़े देरक बाद आश्वस्त भऽ कऽ बढ़ऽ लगला। सामने स्त्री प्रसाधनक दोकान देखा पड़लनि, रङ्ग बिरङ्गक श्रृङ्गार साधनसँ भरल। तखने होइन जे मनी बैग लऽ ली। मुदा सोचै जे प्रेममे मनीके सवाल तऽ नहि हेबाक चाही। कखनो लिपस्टिकपर तऽ कखनो नेल कटरपर ध्यान चलि जाय। स्नो पाउडरके नाक धरि आनिकऽ सूँघऽ लागै। अन्तमे एकटा वस्तुपर ध्यान केन्द्रित भऽ गेलै, राधा कृष्णक युगल मूर्ति, ओहो एकाकार आ से फेर कलात्मक ढङ्गसँ बनाओल। ध्यान कतहु अन्तः हेरा गेलनि। रातिमे पढ़ल पदावलीके गीत गुनगुनाय लगला, कुच युग चिकुर हँ परिस खुज पसरल ता अरुझायल हारा जन सुमेर ऊपर। ओह, लेना हो तो लो, या माइक्रोफोन क्यों खोल रहे हो? सेल्समैन किछु डपटैत कहलकनि, रख दे। रतीशचन्द्र पुछलखिन जे कितना रुपया लगेगा? सेल्समैन, 75 रुपया 95 पैसा। तीनू जेबी तकलनि, मुदा 90 पाइसँ बेसी हिनका नहि बहरेलनि। कहलथिन जे पैसा लाना ही भूल गए। ई कहैत सरसरायल विदा भऽ गेला। सेल्समैन किछु रुष्ट होइत दोसर व्यक्तिके कहलकै जे अभागा है, आवारा सब है, उचक्का जैसा इधर से उधर, हम समझते हैं शादी न हुई होगी तभी स्त्री प्रसाधन के दुकान में देखते न हो, बगल में टंगी हुई तस्वीर देखने आता है। कानके एक तरहे मुनने रतीशचन्द्र अपन डेरा दिस बढ़ऽ लगला। डेरा लग पहुँचला तऽ एक गोटे दूरेसँ दौड़ैत कहलकनि जे गामसँ 100 रुपैआ मनी ऑर्डर आयल अछि, डाकपिन ठाढ़ अछि। सोचलनि जे रुपैआ आयल तऽ समयपर एहि रुपैआसँ ओकरा लेल एकटा नीक उपहार, स्मार्ट देखबा लेल एकटा गोगुल्स, अपना हेतु नव डिजाइनक टोपी, सूट तऽ एहि रुपैआसँ नहि होयत, बादमे। इएह सब सोचैत डाकपिन लग गेला। आगाँमे मनी ऑर्डर देलकनि। धड़फड़ीमे ओकरा हाथसँ मनी ऑर्डर लऽ दू ठाम हस्ताक्षर केलनि रतीशचन्द्र। डाकपिन चश्माके तरसँ आँखि गड़बैत बजला, ओ बाबू गेनालाल जी, गेनालाल तो जी से शुरू होता है ना, यहाँ आर देख रहे हैं। संदेह बढ़लै आ पूरा नाम पड़ि गेल, रतीशचन्द्र। आब डाकपिन बिगड़ैत कहलकनि, ये तुम्हारा रुपया कहाँ था? तुम तो उचक्का लगते हो, अभी से चोरी, आगे चलकर डकैती करोगे। हम तो जुल्फी देखकर ही समझ गए थे कि तुम नाक नाम बजाने वाला लड़का है। रतीशचन्द्र कहलथिन, नहि, हमरे नाम गेनालाल थिक, एम्हर किछु दिनसँ नाम बदलि लेलहुँ अछि। डाकपिन कहलकनि, सिखलाओ नहीं, यहाँ तुम कितने बजे तक रहते हो? रतीशचन्द्र, करीब 4 बजे धरि, रुपैआ दऽ दिअ, 10 टाका अहूँके दऽ देब। डाकपिन, रुपैआ आब लगेगा? रुपैया अब लगेगा कचहरी और जहल करते करते बूढ़े हो जाओगे। रतीश चन्द्रके अपना ऊपर क्रोध होबऽ लगलनि। धरपड़ीके कारण सभटा गुड़ गोबर भऽ गेलनि। दिमागो कनि स्थिर कऽ कऽ रखता से नहि होइत छनि। किन्तु सहसा रतीश चन्द्र खुशीसँ नहि छुटलाह। सड़क पर दऽ कऽ वार्ड काउन्सिलरके जाइत देखलखिन। हुनका चुनावमे पाइसँ बहुत पाइ बहुत कमायल रहथि, मुदा काज जी जानसँ केने रहथिन। लपकि कऽ काउन्सिलरके बजा अनलखिन। ओ जमानत भेल आ तखन डाकपिन एकटा नमरी हिनका देलकनि। फुल पैंटक जेबीमे नमरी राखि डेरापर गेला, मुदा सोचलनि जे रुपैआके तऽ हाथ पैर होइ छै आ तेँ सब चीज पहिने खरीद लेबाक चाही जाहिसँ प्रेमक गाछ लहलहाय। कने दूर गेला तऽ सोचलनि जे सिगरेट पीबाक चाही। गोल गोल धुआँ मुँहसँ बहरायत तऽ लोकसभ कहतै जे हँ ये भी कोई चीज है। दब्बू बनल रहब तऽ सब दाबत। हमरा अनकासँ डर कोन? आइ काल्हिक प्रेमिका तऽ इएह सब तऽ देखऽ चाहै छै। ई प्रसन्न होइत छै, ई इएह सब देख कऽ तऽ आइ काल्हिक प्रेमिका प्रसन्न होइ छै। ओह, सिगरेटक कसो होइत अछि, वाह रे वाह, एकटा जोरदार कस लिअ आ मदहोश भऽ जाउ। लोको सब बड़ बकलोल भऽ गेल अछि, कहत कि सिगरेट पियब तऽ स्वास्थ्य खराब भऽ जायत। औजी, हम कहै छी जे चल जा रहल छी आ ट्रकक तरमे चलि जायब, कहू स्वास्थ्य कतऽ रहत? पानक दोकानसँ एकटा सिगरेट लेलनि। सिगरेट जराके मुँहसँ नाकसँ धुआँ बाहर करऽ लगला। सोचलनि जे एहि रूपमे कने ओकरो डेराके चक्कर लगेबाक चाही। एहि रूपमे हमहूँ कोनो अभिनेते लगै छी। ओहो की अभिनेत्रीसँ कम सुन्नरि थोड़े अछि? कने मेकअप कऽ लैत तखन। आँय, की देखै छी? बंटू काका आबि रहल छथि। ई गामसँ रुपैआ आनि कऽ दैत छथि। कदाचित सिगरेट पीबैत देख लेला तऽ रुपैओ बन्द भऽ जायत। आब की करब? बुढ़बे आँखि केना केने अछि आ हड़बड़ीमे सिगरेट जेबीमे राखि लेलनि। बंटू काका लऽ गेलथिन। गोर लगैत रतीशचन्द्र पुछलखिन जे गाममे सब कुशल अछि ने की? बंटू काका नहि, तोहर काकीके मियादी भऽ गेल छनि, डॉक्टरसँ देखेबाक अछि। हौ, तोँ दतमनि नहि कयल करै छह? मुँह किया एना महकै छौ? रतीश जहन तरहत्थी लऽ कऽ ठोर पोछैत कहलथिन, नहि नहि, नाली महकैत अछि, ई शहरो बड़ गन्दा अछि। बंटू काका कहलकनि जे भक्की किया दै छह हमरा हौ? डॉक्टरी पढ़ै छह? जेहने डॉक्टर सबके मुँह गनकैत रहै छै तेहने तोरो गनकैत छह। रतीश चन्द्र गप्पक क्रम बदलैत कहलथिन जे अहाँ डेरा पर जाउ, हम बाजारसँ भेल अबै छी। बंटू काका पहिने श्याम बाबूके डेरा पर चलह, काकी ओतहि छथुन, अस्पताल लऽ चलबनि। तोँ रहबह तऽ हम कनि परेशानी हमरा कम हैत। एम्हर रतीश चन्द्रके फुल पैंटक जेबी जरि गेलनि आ जाँघमे गर्मी पहुँचऽ लगलनि। टारबाक उद्देश्यसँ कहलथिन जे अहाँ कनि श्याम बाबूके डेरा पर चल जाउ, हम खा पीब कऽ आयब। बंटू काका हमरा एना किया टारै छह हौ? हमहूँ तोरे ओतऽ आसन जमायब। रतीश चन्द्र पीड़ासँ चित्कार करऽ लगल चाहलनि। भेद खुजि जेबाक डरसँ शंका शंकासँ दम साधैत बजला, ओ बड़ी जोरसँ दर्द कने भेल, अबै छी। कहि अहाँ डेरा पर जाउ। ई कहि बगलवला गलीमे घुसि गेला। नलसँ आँजुर भरि भरि कऽ पानि जेबीमे खसाबऽ लगला। आगिक चिनगी मिझा कऽ सिगरेट बाहर फेकलनि। सोचऽ लगला जे ई बुढ़बा कहाँ दिनसँ आबि गेल। 5 रुपैआ साँझ देखतै, 2 दिन रहत तऽ सभटा रुपैआ भुट्ट भऽ जायत। फेर प्रेम प्रदर्शन कथी लऽ कऽ करब? से नहि, पहिने वस्तु जाते सब लऽ आबी, बादमे जाके मुँह चियारि देबनि जे रुपैए नहि अछि। ई सोचि कपड़ा दोकानमे पैसला। ओ टोपी कतेक दामके हैत? ओ साड़ीके की भाव अछि? ओ ब्लाउजक कपड़ा कतेक दामक अछि? रङ्ग तऽ नहि उड़तै? दोकानदार शान्त स्वरसँ पुछलकनि जे आपको लेना कौन सी चीज है, ये पहले बताइए। रतीश चन्द्र अच्छा, ओ ब्लाउजक कपड़ा फाड़ू। एकटा ब्लाउजक हेतु कतेक कपड़ा लेबाक चाही? दोकानदार मोटी है या पतली? रतीश चन्द्र की सोचि कऽ कहलथिन जे अहाँ जे आगाँमे जे महिला बैसल अछि ततेक ने मोट आ कातवाली जे अछि खरिका जकाँ पातर पातर ने ने ओतेक पातर। दोकानदार एक अन्य महिलाके देखबैत पुछलकै, उस जैसी है? रतीश चन्द्र हाँ हाँ बस वही। महिला कने साकांक्ष भेल, फेर सुनलकै कतेक रुपैआ होयत? दोकानदार थोड़ा ही तो लगेगा, बस 40 रुपैआ। महिला कड़कैत बाजल, पुलिस में रिपोर्ट कराबें? पुलिस में रिपोर्ट कराबें? हम समझते थे कि यहाँ तो केवल कपड़ा का व्यापार होता है, अरे ये सब तो लंपट है ये। रतीश चन्द्र रतीश चन्द्रक शरीरमे सँ पसीना छुटि गेलनि। कहलथिन जे गलतफहमी भऽ गेल होयत, हम तऽ कपड़ा कीनऽ आयल छी। महिला डटैत कहलथिन, कच्ची आयु में तरंग मत करो खाओ, और इस दुकानदार को तो हम पहले बनवाएंगे, बेशरम बेहया जे पैसा का यार। ई कहैत क्रोधे पैर पटकैत ओ बाहर चल गेल ओ दोकान ओ कस्टमर। आब दोकानदार कहलखिन जे हम पहले ही कह रहे थे जे उंगली मत उठाया करो। रतीश चन्द्र से अहाँ कहाँ कहने रही यौ? लाउ कपड़ा, चली एतऽसँ जल्दी। दोकानदार 40 रुपैआ लाउ। आब हिनका नमरी दिस ध्यान गेलै, हृदयक गति बढ़ि गेलै। जाहि जेबीमे सिगरेट रखने रहथि ओही जेबीमे नमरी रहै। धड़कैत हृदयसँ जेबीसँ रुपैआ निकाललनि, मुदा नमरीमे गोल गोल 4टा भूर भऽ गेल रहै। आँखिक आगाँ अन्हार भऽ अयलनि। मरड़ि सड़रि कऽ बढ़ा देलथिन। दोकानदार नोटके तजवीज करैत बजला, ओ साहब, अब तो 1 रुपैआ में भी महंगा होगा, लेकिन हो तुम ठक, कहीं जरूर चला लोगे, मोड़ मार कर बढ़ाए थे। अपनाके सान्त्वना दैत सोचऽ लगला जे प्रेममे रुपैआके सवाल लऽ अनलहुँ तकरे फल ई भेल। दुष्यन्त आ शकुन्तलामे सोनावला गप, सोनवला गप थोड़े भेलनि। हाथमे अंगूठी रहनि, दऽ देलथिन। हमरो जेबीमे ककबा अछि, सएह दऽ देबै। प्रेममे वस्तुक भाव नहि देखल जाइ छै, हृदयक भाव देखल जाइ छै। एकटा गुलाबक फूल तोड़ि लबै छी, जखन ओ अपना जूड़ामे खोसि लेत तखन कतेक दीब लगतै। जेना तेना जेना जेना कारी मौगी लिपस्टिक लगा लेने हो, दुर हमहूँ केहन छी, उपमो तकलो तऽ दैवक देल। विद्यापतिक उपमा प्रत्येक स्तर पर कयलनि। प्रथम बदरि पुनि कूच नवरङ्ग, से भऽ गेल पीर अनङ्ग। आब हमरा सब बुते होयत? कविता नहि हो, मुदा प्रेमक धारा तऽ बहैत अछि। इएह कारण अछि जे आनो हमरासँ प्रेम करैत अछि। संसारमे सबके थोड़बे प्रेम भेटै छै। एहि मामिलामे हम भाग्यवान छी। प्रेम कोनो साधारण युवती नहि, पढ़ल लिखल युवती करैत अछि। करुणा नहि, सुन्दरी करैत अछि। कोनो कुरूपा नहि, कोनो सुन्दरी करैत अछि। कोनो गामवला नहि, अप टू डेट लड़की करैत अछि। प्रेमसँ मातल जखन आलिङ्गन हेतु हाथ बढ़ाओत, पकड़ायल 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 उचक्का चकमा दऽ कऽ 10 बजे जे फरार भेल छल से 4 बजैत अछि। बंटू कका गट्टा पकड़ैत बजलाह, शहरमे आबिकऽ गुण्डागर्दी करै छऽ, बाप पित्तीके चकमा देबऽ, कॉलेजमे प्रोफेसर सब इएह पढ़बै छथुन तोरा? रतीशचन्द्र अकस्मात बंटू ककाके देख स्तब्ध रहि गेला। माथ कुरियाबैत बजला, आहि रे बा, हमरा तऽ एक्सीडेंट भऽ गेल। बंटू कका, तहन तू जीवैत केना घुरलह? रतीशचन्द्र, गलीमे पिछड़ि गेलहुँ, पएरमे मोच पड़ि गेल अछि, डॉक्टरक ओहिठामसँ अखने आबि रहल छी। बंटू कका, तोँ एकरे एक्सीडेंट कहै छह? हमरा होइत छल जे तू चकमा देलह, मुदा छह बकलेल। हम एहि दुआरे अस्पतालक काज करा लेलहुँ। बस लागल अछि, गाम जाइत छी। रतीशचन्द्र, गाममे कुशल समाचार कहि देबनि। हम छुट्टीमे आबऽ लागब तऽ हींग नेने आयब, थोड़े मधुरो लेने आयब। बंटू कका छड़ी, झोरा आ छत्ता लेने बढ़ि गेला। आब रतीशचन्द्र सोचलनि जे पहिले अपने डेरा चली। चेहरा उतरि गेल अछि, नीक जकाँ साज श्रृंगार कऽ कऽ डेरा पर जायब आ यदि ओ मानि गेल तऽ पार्क लऽ चलबै। पार्कमे पानिक फव्वारा केहन सुन्दर लगै छै। हमरा लोकनिक प्रेमो तऽ फव्वारे थिक जे विभिन्न रूपमे छिटकैत अछि। पार्कक बाद क्लबमे चलब हेतै, सब किछु हेतै। युगक सङ्ग चलबाक थिक। पैँच माँगि लेबऽ जाइत छी, छरहरा खेलायब। ललका मकान सामने आबि गेल। इएह वकील साहेबक डेरा थिकनि। किछु सकुचाइत ओम्हर दऽ कऽ बढ़ऽ लगला। एतबेमे कोनो स्त्री ओहि मकानसँ शोर केलकनि, ओ नीलेसर, कने एम्हर आयब। ई सुनल छल कि रतीशचन्द्रके हृदयमे बिहाड़ि उठि गेलनि। सोचलनि जे हमर अनुमान सत्य भेल। आइ ओ अपने अथवा सखीके माध्यमसँ सब किछु कहत। अपना शरीरके रतीशचन्द्र कोचियाबैत पहुँचला। देखलथिन जे एक कातमे हुनक प्रेमिका कोचपर शोर पाड़ैवाली बैसल अछि। किछु काल धरि द्वन्द्व होइत रहलनि जे नजरि कोम्हर फेकी। कने एक बेर प्रेमिका दिस आँखि तका गेलनि। सम्पूर्ण शरीर झनझना उठलनि। कुर्सीपर बैसला। युवती पुछलकनि जे चाह पीबै? रतीशचन्द्र सोचने जा रहल छलाह जे प्रेम किछु रङ्ग देखाओत। मनमे भेलनि जे पुछियै जे सिनेमा चलब। हुनका चुप देख कऽ फेर पुछलखिन जे चाह पीबै? फेर पुछलकनि हिनका जे चाह पीबै? रतीशचन्द्र हठात बाजि गेला, नहि नहि, हँ हँ, नहि हँ, यानी दुनू बात बदलखिन। युवती उठि कऽ भीतर चल गेली। आब बचि गेल रतीशचन्द्र आ हुनक प्रेमिका। रतीशचन्द्र प्रायशः देवालके सम्बोधित करैत बजलाह, हमरा अहाँ चाहै छी? प्रेमिका, चाह? हँ हँ, आनऽ गेली अछि। कॉलेजमे पढ़ै छियै? रतीशचन्द्र, हँ पढ़ै छियै। युवती आबि कऽ पुनः बैसि गेली। एतबेमे नौकर चाह दऽ गेलनि। युवती पुछलकनि जे कोर्टसँ आबि रहल छी की? रतीशचन्द्र अकचका गेला, बजला, से की? प्रेमिका हिनका पर नजरि गड़बैत बजली, हमरा सबके सब किछु बुझल अछि, चोराउ नहि। तकर किछु अर्थ बुझिकऽ रतीशचन्द्र अकचका कऽ बजला, तखन हम कोर्टसँ बियाह कऽ कऽ तऽ नहि आबि रहल छी। युवती, से हम कहाँ कहने छी? एखन अहाँ बियाह किया करब? कदाचित बन्हा गेलहुँ तखन। रतीशचन्द्र किछु अर्थ रतीश चन्द्रके किछु अर्थ बुझना नहि गेलनि। बजला, कने फरिछा कऽ कहू। प्रेमिका, मनचला छी आर की। एहि वयस वयसमे अधिक लोक एहने होइत अछि। एक मास पहिने कोनो स्त्रीक सङ्ग अहाँ जबरदस्ती केलियै आ एखन जमानतपर छूटल छी। युवती, कने अहाँ सत्य बात कहि दिअ। हमरा एकरामे एहि हेतु बाजी लागल छै। एम्हर दऽ कऽ अहाँ जखन निकलै छी तऽ अहाँके देखि कऽ हँ घमर्थन करऽ लगैत अछि जे अहीँ केसमे फँसल छी। ई सुनब छल कि रतीश चन्द्रके सम्पूर्ण शरीर सुन्न भऽ गेलनि। सम्पूर्ण शरीर सुन्न भऽ गेलनि। बुझना गेलनि जे वायुपर जीबि रहल छथि। चरित्रक सवाल छलनि तेँ बजलाह, ओह, अहाँ सब ब्रह्म छी, केओ आन गुण्डागिरी केने हैत। पएर लोथ भऽ गेल छलनि। आधा कप चाह ओहिना छोड़ि विदा भऽ गेलाह। निस्तेज आँखिसँ आकाश दिस तकलनि आ सोचलनि जे ओ एहि लेल सब दिन हमरा दिस तकैत छल। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना हास्य व्यङ्ग्यसँ परिपूर्ण रचना रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना? अपना मित्र मण्डलीमे एकरा शेयर सेहो करब आ अपन प्रतिक्रिया जरूर राखब। अमरनाथ बाबूके रचना केहन लगैए? अहाँ सबके प्रतिक्रियाके हम प्रतीक्षामे रहै छी। अहाँ सबके प्रतिक्रियाके पश्चात जे छै से हम आर नीक रचना राखऽके प्रयास करै छी। तऽ जनकनन्दिनी जगदम्बाके कृपा अहाँ सबपर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।